आदित्य आर्ट्स क्लासेसमे अहाँ सब मित्रक स्वागत अछि। आइ हम लऽ कऽ आयल छी मैथिली 100 अंक सब गद्य आओर पद्यक लेखक आओर पाठके नाम। अहाँ सब अगर चाहै छी कि हम मैथिलीके सारांश आ सब्जेक्टिव क्वेश्चनके वीडियो सेहो अपलोड करू तऽ अहाँ सब हमरा कमेंट करू आओर अगर चैनलपर पहिल बेर जुड़लहुँ हन तऽ एहि चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ दियौ कि जहिना हम वीडियो बना कऽ अपलोड करब कि सभसँ पहिले अहाँ सभके नोटिफिकेशन मिल जायत। तऽ आइ हम गद्यसँ शुरू करैके लेल चलि रहल छी। तऽ गद्यक जे अहाँके फर्स्ट पहिल जे अहाँके चैप्टर अछि, जाहि चैप्टरके नाम अछि ऋतु वर्णन, यानि पहिल चैप्टरके नाम अछि ऋतु वर्णन, जकर लेखक अछि कि अहाँके ज्योतिश्वर। ठीक अछि, यानि कि पहिल पाठके नाम अहाँके की छै? ऋतु वर्णा, जकर लेखकके नाम अछि ज्योतिश्वर। पाठ दोसर अछि अहाँके सीमंतनी। सीमंतनी अछि जकर लेखक अछि के? परमेश्वर झा। ठीक छै, यानि कि सीमंतनीके लेखक के अछि? अहाँके परमेश्वर झा। आ ताहिके बाद अहाँके पार्ट नंबर 3 अछि गदसँ अधोगति। अधोगतिके अहाँके लेखक भऽ जायत अहाँके सर गंगानाथ झा। ठीक छै, आब पार्ट नंबर अहाँ 4के ओर चलू। पार्ट नंबर 4 अछि राष्ट्रीय एकताक महत्व, जकर लेखक अछि अहाँके कुमार गंगानंद सिंह। के अछि लेखक? कुमार गंगानंद सिंह। ठीक छै, आब पार्ट नंबर 5। पार्ट नंबर पार्ट अहाँके 5 पार्ट अछि रूना। रूना पाठके अहाँके जे रचयिता अछि मनमोहन झा। ठीक छै, आब पार्ट नंबर अहाँ 6के ओर चलू। पार्ट 6 अछि हाथीक दाँत। हाथीक दाँतक जे लेखक अछि मित्रसभ प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह। के छै? प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह एहि पाठके लेखक यानि कि रचयिता अछि। ठीक छै, तऽ आब पार्ट नंबर 7के ओर चलू। पार्ट नंबर 7 अहाँके अछि मैथिली साहित्यमे नचारी, यानि मैथिली साहित्यमे नचारी, जकर अहाँके लेखक अछि डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश। के अछि? डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश। ठीक छै मित्र, अब अहाँ पार्ट नंबर 8के ओर चलू। पार्ट नंबर 8 अछि अहाँके ललका पाग। की छै? ललका पाग। तऽ ललका पागके जे रचयिताके नाम अछि अहाँके राजकमल चौधरी। के छै? राजकमल चौधरी एहि पाठके यानि कि ललका पाग पाठक रचयिता अछि। ठीक छै, आब जे छै कनि अहाँ पार्ट नंबर अहाँके मैथिलीके 100 मार्क्स जे पार्ट अछि 9, यानि कि पार्टके नाम अछि बड़ा दिनक धूमधाम। की छै नाम? बड़ा दिनक धूमधाम। आ एहिके मित्र जे लेखक अछि, लेखकके नाम अछि डॉक्टर जगदीश चंद्र झा। की छै? यानि कि डॉक्टर जगदीश चंद्र झा एहि पाठके रचयिता छी। ठीक छै, आब अहाँ सब पार्ट नंबर हम 10के चर्चा कऽ लिअ। पार्ट नंबर 10 अछि ओवरलोड। की छै? ओवरलोड। आ एकर जे लेखकके नाम अछि ललित जी। ठीक छै, यानि कि ओवरलोड जे पार्ट छी जकर रचनाकार अछि, राइटरके नाम अछि ललित जी। ठीक छै, अब अहाँ पार्ट नंबर 11के ओर चलू। पार्ट नंबर 11 अछि टूटैत किलक जात। पार्टके नाम छी टूटैत किलक जात आ तकर जे रचनाकारके नाम अछि प्रोफेसर मायानन्द मिश्र। ठीक छै, यानि कि प्रोफेसर मायानन्द मिश्रक ई पाठ रचयिता अछि टूटैत किलक जात। ठीक छै, अब जे छै एकर अहाँ पार्ट 12के ओर चलू। पार्टके नाम छी मित्र सब बॉबी। की छियै? बॉबी, यानि बॉबी। आ बॉबीके लेखक के अछि? प्रभास कुमार चौधरी। के? प्रभास कुमार चौधरी। याद रखम जे बाबी पाठक रचयिता के जे नाम अछि मित्र सब प्रभास कुमार चौधरी। ठीक छै, अब अहाँके हम पार्ट नंबर 13के चर्चा कऽ रहल छी। पार्टके नाम छी मित्र सब डॉक्टर सरवी रमन, जकर लेखक अछि भाग्यनारायण झा। ठीक छै, यानि कि भाग्यनारायण झा। अब अहाँ सब पार्ट नंबर 14के ओर चलू। नाम अछि मैथिली निबन्ध साहित्यक रूपरेखा। मैथिली निबन्ध साहित्यक रूपरेखा, जकर रचनाकारके नाम अछि डॉक्टर भीमनाथ झा। के छै? डॉक्टर भीमनाथ झा। आब जे छै कन अहाँके गद्यके जे अन्तिम जे पाठ छी जकर नाम अछि सीमक लत्ती, याद यऽ ने? सीमक लत्ती, जकर रचनाकार के अछि? डॉक्टर उषा किरण खान। ठीक छै मित्र, डॉक्टर उषा किरण खान। अगर अहाँ सब एहि चैनल पर पहिल बार जुड़लहुँ हन तऽ एहि चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ दियौ, किएकि सारांश वीडियो जे हम बनायब ओहिके नोटिफिकेशन सबसँ पहिले अहाँ सबके मिलबाक चाही। ठीक छै, आब जे हम पदखण्डके ओर चलै छी। पदखण्ड, गदखण्ड भऽ गेल, आब हम पदखण्ड। देखियौ मित्र सब, अगर अहाँ सब 30 के 30 चैप्टरके जे लेखक अछि आओर पाठकके नाम अगर अहाँ सब याद कऽ लै छी, एगो कॉपीपर लिख लेब, जाहिसँ अहाँके आबैवला एग्जाममे ई बहुत इम्पोर्टेन्ट हैत। ठीक छै, आब हम पदखण्डके ओर चलू। अहाँके पहिल जे पाठके नाम अछि, पाठके नाम अछि विद्यापति वन्दना कुसुम वन्दना। ठीक छै, एहि पाठके नाम छी विद्यापति वन्दना कुसुम वन्दना, आ जकर लेखक अछि मित्र सब, लेखकके नाम की अछि? गोविन्द दास। की छियै? गोविन्द दास। ठीक छै, आ पाठ अहाँ पदमे, पदखण्डमे पाठके नाम अछि 2, आ पाठके नाम की छी? मतलब पाठ संख्या 2, आओर पाठके नाम अछि बाल लीला। की? यानी बाल लीला। की? बाल लीला, जकर लेखक अछि मनबोध। ठीक छै, एहिके बाद दोसर पाठ अछि, यानी तेसर पाठ अछि सोहर, जकर लेखक अछि मित्र हर्षनाथ, यानी सोहरके हर्षनाथ झा। एहिके बाद अगला पाठ अछि जानकी परिणय। जानकी परिणय, जकर रचनाकार अछि मित्र, मित्रसभ, लाल दास। ठीक छै, के छै? लाल दास। एहिके बाद अहाँके दोसर पाठ अछि मित्रसभ, अहाँके अगर दोसर पाठ अछि जे पाठके नाम छी मित्र छुतहर। छुतहर, जकर लेखक अछि मित्र काशीकान्त मिश्र मधुप। काशीकान्त मिश्र मधुप। ठीक छै, पाठ नम्बर अहाँ 6 की ओर चलू। चिनगी। चिनगी पाठके नाम अछि चिनगी, आर जकर लेखक अछि डॉक्टर काशीकान्त झा किरण। आओर छुतहरके जे लेखक अछि, लेखक छल मित्रसभ काशीकान्त मिश्र मधुप छल, मुदा पाठ 6 चिनगीके लेखक अछि डॉक्टर काशीनाथ झा किरण। अहाँसभ कॉपी कलम निकालि कऽ एगो कॉपीपर सेहो जरूर लिख लिअ, बहुत इम्पोर्टेन्ट क्वेश्चन अछि अहाँसभ लिख लिअ। ठीक छै, आब पार्ट नम्बर अहाँके 6 के ओर चलै छी। पार्ट नम्बर 6 अछि अहाँके आवाहन। आवाहन, जकर लेखक अछि भुवनेश्वर सिंह भुवन। की छै? भुवनेश्वर सिंह भुवन, यानी आवाहन पाठके लेखकके नाम। ठीक छै, अब अहाँ पाठ संख्या 8 के ओर चलू। पाठक नाम अछि बाढ़िक हकरोश। की नाम छै? बाढ़िक हकरोश। ठीक छै, बाढ़िक हकरोश, आओर जकर लेखक अछि मित्रसभ आर सी प्रसाद सिंह। के छै? आर सी प्रसाद सिंह बाढ़िक हकरोश पाठक रचित अछि। पाठ नम्बर 9 के ओर चलू। पाठ नम्बर 9 अछि गोबर थिकहु हम। गोबर थिकहु हम, जकर लेखक अछि बैद्यनाथ मल्लिक विधु। बैजनाथ मल्लिक विधु। पाठ नम्बर 10 के ओर चलू। पाठ नम्बर 10 अछि हम संस्कृति भारतवर्षक। हम संस्कृति भारतवर्षक, याद रखब, पाठ नम्बर 10 अछि हम संस्कृति भारतवर्षक, जकर लेखक अछि उपेंद्र ठाकुर मोहन। की अछि? उपेंद्र ठाकुर मोहन। आब पाठ नम्बर 11 के ओर चलू। पाठ नम्बर 11 अछि नूतन स्वर, जकर लेखक के नाम अछि गोविन्द झा। ठीक छै, गोविन्द झा। एहिके बाद अहाँ पाठ नम्बर जे मित्रसभ 12 नम्बर पाठ अछि उठू कृषक, यानी कि उठ कृषक, जकर लेखक मित्रके अछि सोमदेव। उठह कृषक पाठके नाम याद राखब, जकर लेखक अछि सोमदेव। ठीक छै मित्र सब, पाठ नंबर 13 की ओर चलू। पाठ नंबर 13 अछि शरद गीत। पाठके नाम की छै? शरद गीत। आ जकर लेखकके नाम की अछि? गौरीकांत चौधरी कांत। गौरीकांत चौधरी कांत, पाठ छी शरद संगीत, आ जकर लेखक अछि गौरीकांत चौधरी कांत। ठीक छै मित्र सब, आब जे छै कन क्वेश्चन नंबर यानी कि पार्ट नंबर 14 अछि अग्रतः सकल शास्त्र पृष्ठक सरधनु, जकर लेखक अछि कर्मकाण्डे प्रवासी। ठीक छै, मार्कण्डे प्रवासी, याद राखब मित्र सब। यानी कि पाठके नाम अछि अग्रतः सकल शास्त्र पृष्ठतः शशरधनु, जकर लेखक अछि मार्कण्डे प्रवासी। आ अहाँके पदके जे अन्तिम पाठ अछि मनुखक जीवन, जकर लेखक अछि तंत्रेश्वर झा। धन्यवाद मित्र सब, वीडियोके शुरूसँ अन्त तक अहाँ सब देखलहुँ।